मिता बैसू बैसू कतऽ जाइत रहियै ओ बैसू बैसू बैग खोलि लै छियै ओइ दोकानदार बियर दे एकटा मिता दो एकटा बियर लए के बियर लए कऽ आबै छी जल्दी लए के गर्मी ओवर लागै छै ग्लास ले लेब ग्लास हाँ ले लिए बेटा ले मेरा गिलास ये रे भाईजी यौ ल यो क्वार्टर हाम्रो देखैमे एते हैंडसम चश्मा एकदम शर्ट पैंट नया गाड़ी आ तब कहै छै क्वार्टर दिअ कतऽ घर भेलौ घर एहिठिना छै बौआ ठीके छै की करबी समय समय के बात छै आइ काल्हि हमर समय घटि गेल तऽ कहै छै कोन गाम पूरा घर भेल हमर हे बगलमे तऽ पूरा हैंडसम देखै छियै तकर बाद तू कहै छै क्वार्टर दो गाड़ी लेलियै हाले साले मे लेलियै गोढ़ा खेत पाँच कट्ठा लेलियै आइ काल्हि कहै छै ने हमर कारबार बौआ कनि सब भए गेल छौ की करबै आ समय गुना ने तऽ हमहूँ अथी गोल्डन ओके कहै छी से पियै छलियै आइ काल्हि आब पैसा ए छोड़ू छोड़ू ओते गप आब एलियै ने बैठू बेटा एकटा बियर और आनि दियौ सब नहि पियौ की ताकतो आबै छै शरीरमे बियरे पियौ इएह तरह प्रतिभा नहि कोनो बात पी सकै छियै नहि ठीके आब अहूँ बगले के हमहूँ बगले के नहि हमर एक कटा घर छै एहि चौक से तीन चारि गाम अलग भैया मीठा बियर दियौ लिअ गिलास लिअ तऽ तऽ केना की की भेल मिता नहि ठीके छै नहि कोनो दिक्कत लिअ बियर मैया दू पी लिअ इएह तरह से रहता हँ यौ हम कम पैसा वाला के बेटा छियै बैग देखै छियै बैग पैसे से भरल छै की पीउ ने यौ भाग तोरी के एक चारिटा बियर लग हमरा एते टेंशन यौ थाजन ककर बेटा छियै महगा ई पड़ै बगल के गाम के सबसे धनिक के बेटा ई कोनो ठकै सेठ छलै तकर बेटा यौ जी जी अहाँ सही पहचान लिए बाप रे, उ तऽ चिन्हैत महा रहियै पहुँचल फकीर छै यौ उ तऽ सात पीढ़ी बैठ के खेतै तबो ने धन सब जी हम जी किया नहि गेलियै? चिन्हैत रहियै ओकरा ओकरा चिन्हबै नहि ओकर तऽ यहाँ धिया पुता छै तऽ यहाँ छोट रही हमरा आगू ताहि दुआरे यहाँ के नहि लिए चिन्है हाँ हाँ ओकरे बेटा छियै लिए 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 तब तऽ कहै छै घर हल्का द्वार के बनेलियै कि केना की जगह जमीन तऽ मुल्कक ये यहाँ के से कोनो तऽ छै लेकिन की कहब टीने वाला घर छै उएह ताक ताकै मे लागल छै घर भेटतै ने कनि बढ़िआँ तऽ कीन लेबै आ बाप ए बनले घर लेबा दैत रहै बाप पढ़ै लए हम नहि पढ़ैत रहियै आ भागि जाइत रहियै पढ़ला लिखला नहि बौआ तू नहि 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 खाली जे छै ने तब पैसा छै पैसा छै पैसा पैसा सब छै से बुझलियै लेकिन बुझेन छै एकटा घर लेकिन अहाँके भाग लिअ हम बैठ गेल छियै आब टेंशन नहि लिअ यहाँ ए लिअ हम तऽ बैठ लिअ गेल छियै एहि विभाग मे हमहूँ बड़ अगाड़ी तक पहुँचल छी अहाँ तब तऽ मिललियै अपना दुनू आदमी लिअ पहिले चेस करू तब कहै छियै लिअ कहू ने सुनै छियै बनले घर लेबा हँ हँ बनले घर एकदम बढ़िया घर हम मिला कऽ कनि सस्तामे किना दिअ तऽ अनपढ़ गवाह छै मूर्ख छै एकरा ठकब कोन सरकारिए हेल्थ पोस्ट बेच बेच दै छै धिया पुताके जाहिमे दवाइ करै छै ओकरे अहाँ दए दै छी की जाना गेलै हे हँ बौआ भए जेतौ पर हेतै घर हँ अही आस पास मे चाही है तेरी मैया इतना सटले चलो ना हमर गाम दुए तीन गाम अलग में छै लेकिन हे कैश में बात हेतै उधारी वाला बात नहीं हेतै अहाँके अखनी चेक काटि दिअ निकालियै हम अपने घर दए देबै पैसा के हमरा मारा मारिए बड़ा अभाव छै आइ काल्हि खाय पिए कहलू तऽ पूरे जे छै ने पूरे ई उठबियो तऽ एक बेर उठैया अरे बाप रे, क्या दे चलू, करबो चलू। की पड़तै आधा घंटाके बादमे जेबै तब ने हेल्थ पोस्ट बन्द हेतै तब काम कहतै लिए तऽ आब खा पीबू नहि कोनो बात छै कनि हे रोज छै कनि जायमे कनि कठिनाइ लगत कनि बेर झुकै छै तब जायब हेतै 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 नहि तब खाइयो पियैमे हेतै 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 आधा पौने घंटा लागतै बढ़िआँ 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 चश्मा के के भाली ई हमर मिता छी जिगरी संगे संग छोटे साहब रहल छी लेकिन गरीब ये बेचारा वाह बहुत गरीब छी मारल छै बेचारा देखै छी यहाँके पैसा हमरे संग मे रहै छै ने ताहि खातिर कनि नहि हे गरीब के भलाई करबै तऽ भगवान यहाँके भलाई करत करै छी करै ई सब होना चाही छी ए यार चलू कते ए पूरे में पैसे से लुटा देबै चलू। लुटा का लुटा? ये अहाँके घर दै छी, जमीन दै छी, बान्हल घर दै छी। और पीबै, और मंगाबै? ना। और मंगाबै, दोकान तब लगे में छै। तब हमरा जान नहि। नहि नहि, कोनो बात, चलू पहिले पहिले मिला घर लेबै की? देख, देखू। पहिले मिला घर लेबै, तकर बाद और पीबै और और पीबै। एक बार मार लेबै। नहि नहि, पहिले पहिले घर चाहिए हमरा। कते दिन टीन वाला घर पर आइ कहू तऽ। पैसा तऽ अहाँके कमी। नहि, ओ देखै छियै ने, बैगे भरल छै। यहाँके घर जी। हर कुछ सुविधा दै छी। जी, हमरा घर चाही। हमरा घरे टा नहि छै, घरवाली छै, सब छै। चल, देख लेबै। बैग लए लेबै। चल चल। ई तऽ बुझाइए कोनो सरकारी घर रहल, हेल्थ पोस्ट हॉस्पिटल बनल लागै हमरा। यहाँ नहि सुधरबै। हाँ? सुन, ई हाँ। ताहि दुआरे कहलहुँ, यहाँके सम्पत्तिके कमी नहि यऽ। नहि, से तऽ नहि छै। लेकिन पढ़लियै लिखलियै तऽ नहि। वएह बाप जे पढ़ै स्कूल मे, हम भागि जाइए चौरी। हमर बाबूजी बोर्ड लगेने छै, होलसेलर। ए, होलसेलर बनाना छियै? अपना खातिर हमर बाप बनेने छलै। ई हमर बाप के निशानी छी। आह, आइ बेच लेबै आ? ई बेच लेबै, हमर घर और छै। और से ओहि घर में रहबै। आइ ऐसा हमर भए जेती। ल, रुपया ल। नहि तऽ पैसा के पूछे जइयो। देखो, आइ रो देखबै छै अहाँके, अहाँके देखा देब ने तऽ एहन होश उड़ि जायत। कथी छै देखियौ तऽ, हुनके मारियौ तऽ एना एना। बंद करू, बंद करू, बंद करू। की छियै मिता यौ? सब नशा तऽ यहाँ एके दिन लए लेलियै। की छियै यौ? देखियै, ई हमरा ए अहाँके देबै ने। चाबी। चाबी दए दियौ ने। चाबी लए लियै। अरे तोरी, तऽ हमर भए गेलै सर। मिरा। आ बंगला। जाइ छी हम। रहैत बंगले टा नहि रहै। पार्टनर। पार्टनर, आब जाइ। आब जाइ छी। Good bye. कनिया के गुड बाय। कनिया के बोला के आनबै, घर देखाबै। हेल्प पोस्ट के घर बना के बेच लै छी। कह काटैत रह। ई तऽ एकटा नौटंकी रे, नाटक रे। हमर दारू पी दारू केहन लगलै हमरा। जाइ छियै, कनिया के बोला के आनबै, आई बंगला देखाबै। हमर कनियो खुश। हमरा कहैत रहे, कुछो नहि करै छी, भरि दिन एन्ने से ओन्ने घुमै छी। आइ ने देखते हमर कनिया रे। बाप तऽ गाममे छै नहि, बापो के देखाबै। कहैत रहे तू जंगल झाड़ कतऽ लगल छी? जंगल झाड़ छियै, एतऽ अपन घर भेलै। घर किनली 10 लाख मे, 10 लाख मे किनली। रुकू आ। एतऽ यऽ। ई देखै छियै, ई ई बंगला देखै छियै? अपने छियै ई बंगला, ये अपने। अपने बंगला छी? ए, 10 लाख के बैगे दए देलियै। 10 लाख के, 10 लाख के बैगे दए देलियै। बैग दए देली ना? चाबी छै। चाबी छो, बाबू देखले छो? भैया, ई चाबी। कथी छै बुझल छो? ल बजर खसबा हॉस्पिटल छियै ई, मुड़ी मोचरबा हॉस्पिटल की कहै छै ने, हॉस्पिटल छियै तोरा। हॉस्पिटल बजर खसबा। छी? तू कते पैसा देली ओकरा से कह दो। बैग में दस ए। लाख रुपया उठा के सब दए देलियै। सब बाप तोरा कोनो बेजा कहै छौ? निकम्मा छी तू। हम एकरा कहलियै तऽ हेल्थ पोस्ट हॉस्पिटल लिखल छै। कहलकै नहि, हमर बाप होलसेलर बना के राखने छै। बाप होलसेलर बना से के। कहलकै। आ तोहर बाप का की भेलो? जो आ पैसा निकम्मा, तोरा तऽ ओ बाबू। महीना दिन जेतो, बुझली न? आब केना करबै भाई? दस गेल। रुपया कहाँ कोनो तऽ। हैया, कहू ने, कथी नाम छलै जे अहाँके ठकि के गेलियै? ए, ओकर नाम रहे राम खेलन मित्रा। राम खेलन नाम रहिया? हाँ, ए, राम हे खेलन। भगवान। चिन्है छियै? ओकरा पकड़ नहि- के टांग काटि लेबै दुआटा। चुपू पहला। नहि ओकरा ये, नहि ओकरा गाम पर घर छै, नहि बाद में खेत छै, तकरा चक्कर में आदि कर लिया। उ तऽ एक गोरा के गाड़ी लेना छै, उ ओकरो ताक न घुरै छै ओ यार। कहलकै हम गाड़ी किननो छियै। गाड़ी किननो छै, कहीं बाप के औकात छलै ओकरा कहलकै किछो किनै के? कहलकै अहाँ जेहन धनिक छियै ने, तेहन हमहूँ बहुत बड़का धनिक छियै, से कहलकै। धनिक छै, अहाँके बोलै छै कि मुँह तोड़ के हाथ में दए दियौ मुड़ी मोचरवा न तऽ 10 लाख अहाँ टाका ओकरा करो चिन्है दियौ। छियै? कहू तऽ, निवेदन देबै। चिन्है छियै ओकरा? निवेदन दै छै, उनटे ठका गेला, कोनो उनटे निवेदन ओ दै छै। बा। सब ई लोग तऽ ओकरा हेल्थ पछाड़ी पोस्ट करत। हॉस्पिटल छी। हमर तऽ 10 लाख रुपया ठकि कऽ भागि गेला, आब केना करबै? हाँ, शायद एने उतरे में चलू आ, हम अहाँके बाबू लए लेब, चलू आ। ए कनिया, नहि कहब ये। आबू आ। हैया, कहू ने, कथी नाम छलै जे अहाँके ठकि के गेलियै? ए, ओकर नाम रहे राम खेलन मित्रा। राम खेलन नाम रहियै। हाय राम हे खेलन भगवान। चिन्है छियै? ओकरा पकड़ नहि के टांग काटि लेबै दुआटा। चुपू पहिले नहि ओकरा घर में होते नहि गाम पर घर छै नहि खेत में बाजी छै गो। कहलकै हम गाड़ी किनने छियै।